नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार करी। लोसपा से जनकपुर धाम उप महानगर पालिका के मेयर आ उप मेयर के लेल अंतिम निर्णय कयल गेल मुख्य प्रसंग से लोकतांत्रिक समाजवादी पार्टी नेपाल लोसपा जनकपुर धाम उप महानगर पालिका के मेयर आ उप मेयर के उम्मीदवार टुंगो लगौने अछि। मेयर में मनोज चौधरी के टिकट देने लोसपा के धनुषा अध्यक्ष परमेश्वर शाह जानकारी देने छनि। लोसपा धनुषा कार्य समिति जनकपुर धाम उप महानगर पालिका के मेयर के लेल परमेश्वर शाह, मनोज चौधरी, अमर पजियार, संजय कुमार चौधरी के नाम समेत सिफारिश कयल गेल छल, जाहि मध्ये मनोज चौधरी के टिकट देल गेल अछि। तहिना लोसपा जनकपुर के उप मेयर में रीता झा के टिकट देने छनि। मनोज चौधरी 2070 के संविधान सभा चुनाव में शरद सिंह भंडारी नेतृत्व के तत्कालीन राष्ट्रीय मधेश समाजवादी पार्टी से प्रतिस्पर्धा केने छलनि। रीता शाह एहिसँ पहिनका जनकपुर धाम उप महानगर पालिका के उप मेयर समेत रहि चुकल छनि। नेपाल में शनि दिन थप 18 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 3691 टा पीसीआर परीक्षण में 18 गोटे में कोरोना के संक्रमण देखल गेल अछि। संगे 1256 टा एंटीजन परीक्षण कयल गेल में किनको में कोरोना के संक्रमण पुष्टि नहि भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देने अछि। तहिना कोरोना के कारण शनि दिन सेहो किनको मृत्यु नहि भेल अछि। बीतल 24 घंटा में थप 17 गोटे संक्रमित नीक भेल नेपाल में अखन धरि 9,66,458 गोटे संक्रमित नीक भेल छनि। अखन नेपाल में 283 गोटे सक्रिय संक्रमित आइसोलेशन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। जनकपुर धाम उप महानगर पालिका के मेयर लेल संचार उद्यमी वैद्यनाथ शाह स्वतंत्र उम्मीदवारी घोषणा केने छनि। शनि दिन पत्रकार सम्मेलन के आयोजना क शाह अपने स्वतंत्र से उम्मीदवार मेयर के लेल उम्मीदवारी घोषणा केने जानकारी देने छनि। बैसाख 30 गते होबय लागल स्थानीय तह के निर्वाचन के लेल रवि दिन आ सोम दिन उम्मीदवारी के समय निर्धारण कयल गेल अछि। संचार उद्यमी शाह अपने 15 वर्ष नगर में सरसफाई के काज करैत आयल जिक्र क क ओ काठमांडू के बाद जनकपुर धाम के दोसर पर्यटकीय स्थल बनाबऽ जिक्र केने छनि। संगे अपने जितलहुँ तऽ एतऽ रहल विभिन्न पोखरि मठ मंदिर के सौंदर्यकरण करब जानकारी देलनि। बेरोजगारी के अवस्था समेत रहला से युवा सबके एतय रोजगारी देबऽ वातावरण निर्माण करब दावी करैत जनकपुर धाम में केवल तथा स्थानीय टीवी संचालन करैत आयल शाह अपने सेवक बनऽ लेल उम्मीदवारी देबऽ लागल आ नहि जितलहुँ तैयो अपने सेवक रहि कऽ सदैव एतऽ के जनता सबके सेवा करब जिक्र केने छथि। स्थानीय चुनाव जे भऽ रहल छै ओहिमे हम स्वतंत्र के से हम मेयर के उम्मीदवारी के घोषणा करऽ जा रहल छियै। हम अपने के कैला की घोषणा करऽ जा रहल छियै तऽ करीब करीब 15 बरस से सर सफाई हम करैत आ रहल छियै, लेकिन जते सर सफाई हम ओना प्रोफेशनल करते तऽ आ रहल छी, लेकिन जोन हिसाब से होइके चाही ओहि हिसाब से भऽ नहि पा रहल छै। और एक हम सब असहाय के भी गरीब असहाय सेवा सदन भी हम सब चला रहल छियै। और जनकपुर जे जनकपुर धाम अभी जे देखल जा रहल छै अपने के पर्यटक क्षेत्र में भी नेपाल के काठमांडू के बाद दोसरो स्थान जनकपुर धाम के बनायल जा सके। एहि जनकपुर धाम में अपने के 52 टा कुट्टी कहै छै, 52 टा कुंड कहै छै, एहि सब चीज के सौंदर्यकरण यदि कयल जाय, जनकपुर धाम के पर्यटक क्षेत्र यदि सुंदर बढ़िया बनायल जाय तो बाहर बाहर के जे पर्यटक यदि औतै जनकपुर धाम में रहतै, एहिठामन से जे बाहर बाहर जे एहिठाम के युवा सब जे विदेश चलि जाइ छै तऽ रोजगारी जे है से एहिठाम जनकपुर धाम में मिलऽ के संभावना होतै। और हम कैला कि आबऽ के अपने के सोच बने। एहिसँ पहिने जनकपुर धाम के मेयर के लेल निर्माण व्यवसायी बलराम महतो आ नेपाली कांग्रेस के नगर सभापति से राजीनामा देने मनोज शाह स्वतंत्र रूप में मेयर के लेल उम्मीदवारी देबऽ घोषणा कऽ चुकल छनि। जनकपुर धाम के मेयर के लेल 1 दर्जन से बेसी गोटे आकांक्षी सेहो देखल गेल छथि। गृह मंत्रालय 4टा प्रदेश के प्रहरी प्रमुख परिवर्तन केलक अछि। मंत्रालय 9 गोटे डीआईजी के सरवा तथा पद स्थापना करैत प्रदेश प्रहरी प्रमुख सबके फेरबदल कयल गेल अछि। सरुवा सूची अनुसार लुम्बिनी, सुदूरपश्चिम, मधेश आ बागमती प्रदेश के प्रहरी प्रमुख फेरल गेलै। मंत्रालय बागमती के जिम्मा डीआईजी पूजा सिंह के देने छनि। तहिना लुम्बिनी में नवल प्रसाद उपाध्याय, सुदूरपश्चिम में मोहन कुमार आचार्य आ मधेश में मसाउद आलम खां के पठाओल गेल अछि। तहिना राजेंद्र प्रसाद चौधरी के अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग पठाओल गेल अछि। प्रदेश 2 के उमेश रंजित कार, बागमती के प्रकाश जंग कार्की आ लुम्बिनी के मुकुंद आचार्य प्रहरी प्रधान कार्यालय में सरुवा भेल छनि। संगे अखन सुदूरपश्चिम में नेतृत्व कहि रहल डीआईजी पुरुषोत्तम कडेल के केंद्रीय अनुसंधान ब्यूरो सीआईबी में पठाओल गेल अछि। घूस कांड में नाम आयल बाद निलंबित सिरहा के कल्याणपुर नगरपालिका के मेयर सूर्यनाथ मंडल चुनाव के समय गोल्डन चांस पाबि कऽ उन्मुक्ति पेने छथि। विशेष अदालत मेयर मंडल, हुनकर बेटा संत कुमार आ अन्य एक गोटे व्यक्ति के भ्रष्टाचार मुद्दा में सफाई देल गेल अछि। आसन्न स्थानीय निर्वाचन अंतर्गत मनोनयन दर्ता कराबऽ लेल 2 दिन मात्र बाकी रहल में बैसाख 9 गते हिनका सबके अदालत उन्मुक्ति देबऽ फैसला केने छल। घूस रकम सहित मेयर मंडल के बेटा संत कुमार आ हुनका संगे रहल जितेंद्र महतो के अषाढ़ 31 गते लहान बाजार क्षेत्र से अख्तियार के टोली 5 लाख रुपया घूस रकम सहित नियंत्रण में लेने छल। मेयर मंडल घूस लेबऽ लेल अपन बेटा आ सहयोगी के पठेने बात सेहो अनुसंधान से खुजल जानकारी दैत तीनू गोटे ऊपर विशेष अदालत में मुद्दा दायर समेत कयल गेल छल। मुदा चुनाव के समय नजदीक आयल पर हुनका सबके सफाई देने बाद अदालत ऊपर अखन सामाजिक संचार में अनेक टीका टिप्पणी सेहो भऽ रहल अछि। प्रधानमंत्री समेत रहल पार्टी सभापति शेर बहादुर देउवा चुनाव लड़ऽ लेल मेयर मंडल के अदालत से सफाई देवे ने चर्चा समेत चलल अछि। मेयर मंडल लेनदेन के विषय के घूस कहि कऽ फसाबऽ के षड्यंत्र कयल गेल आ अदालत सत्य तथ्य बुझलाक बाद अपना के सफाई देने जानकारी करौने छथि। नेकपा एकीकृत समाजवादीक अध्यक्ष माधव कुमार नेपाल महानगर आ उपमहानगर बाहेक में स्थानीय तह में गठबंधन बीच संतोषजनक तालमेल होबऽ नहीं सकल जिक्र केने छथि। नेकपा स्थापना दिवस के अवसर में शनि दिन काठमांडू में आयोजित कार्यक्रम में अध्यक्ष नेपाल गठबंधन के तालमेल में जिला तह के रिपोर्ट आशावादी नहीं रहल जिक्र केने छनि। ओ देश भरि अपन पार्टी के संजाल आ गठबंधन रहल जिक्र क हरेक पालिका में कोनो न कोनो पद में सहभागिता कराबय दावी केलनि। महानगर आ उपमहानगर पालिका में गठबंधन बीच भेल तालमेल एकदम नीक रहल हुनकर कहब छल। संगे ओ एहिसँ पहिने एमाले जीतल स्थान में सेहो एकीकृत समाजवादी के दावी रहल, मुदा अन्य दल भीतर आकांक्षी बढ़लाक बाद ई समस्या बढ़ैत गेल अछि। तहिना अध्यक्ष नेपाल एमाले के अधिक नेता सब समाजवादी प्रवेश क कऽ केपी ओली के कुर्सी के पारि तोड़ि देने तर्क केलनि। एमाले के भविष्य नहीं रहल जिक्र क सबके विद्रोह क समाजवादी में आबऽ ओ आग्रह केने छथि। पार्टीको निम्ति पनि त्यही हुनुपर्दछ। त्यसै गरी हामीले भनेका थियौँ कि यहाँ नेकपा माओवादीले जितेको ठाउँमा माओवादी, काङ्ग्रेसले जितेको ठाउँमा काङ्ग्रेस आम रूपमा ठिकै छ, जनता समाजवादीले पनि जितेको ठाउँमा आम रूपमा ठिकै छ, तर कतिपयमा त्यस्तो प्रवृत्ति छैन। त्यस्तै अरू पार्टीहरूमा पनि देखिन्छ। केपी ओलीको कुर्सीको एउटा टेको भाँचियो, एउटा खुट्टा भाँचियो, यो स्थिति हो। र अर्को खुट्टा पनि बलियो छैन। केही दिन पहिले नै चर्मराइसकेको थियो, थाहा छ, सकेको थियो। एउटा खुट्टा झन्डै झन्डै भाँचिँदै थियो, उहाँले त फर्लक्कै भाँचिदियो। अर्को पनि, अर्को कुर्सीको अर्को खुट्टा पनि अब चर्किसकेको छ, कुन त्यो पनि छ। कम्युनिस्ट आन्दोलनप्रति समर्पित भएका योद्धाहरू। कार्यक्रम में पीताम्बर तिमिरसिन्हा लगायत के अध्यक्ष नेपाल समाजवादी में प्रवेश करेने छलथि। स्थानीय तह के निर्वाचन में उम्मीदवारी देव जिक्र करैत मध्य प्रदेश के 2 गोटे प्रदेश सांसद सब राजीनामा देने छनि। एहि क्रम में शुक्रदिन रौतहट जिला के प्रदेश सांसद शेख अबुल अलाम आजाद तथा सिरहा जिला के सांसद तथा प्रदेश मंत्री समेत रहल प्रमोद कुमार यादव अपन पद से राजीनामा देने छथि। सांसद शुक्रदिन प्रदेश सभा सचिवालय में अपन अपन राजीनामा पत्र समेत बुझा चुकल छनि। नगरपालिका के मेयर पद में चुनाव लड़ रौतहट निर्वाचन क्षेत्र नंबर 4 के ख से निर्वाचित आजाद राजीनामा देने संगे मेयर में चुनाव लड़ यादव सांसद पद से समेत राजीनामा देने छन्। वैशाख 30 गते होबय लागल स्थानीय तह के निर्वाचन में जनता समाजवादी पार्टी नेपाल से गढ़ीमाई नगरपालिका के मेयर में चुनाव लड़ अपन प्रदेश सांसद पद से राजीनामा देल गेल आजाद जानकारी देने छथि। 2074 साल के स्थानीय तह निर्वाचन में स्वतंत्र उम्मीदवार भऽ कऽ प्रदेश सांसद में निर्वाचित ओ पछिला समय जनता समाजवादी पार्टी जसपा में प्रवेश समेत केने छलनि। एम्हर नेकपा एकीकृत समाजवादी पार्टी सिराहा के सिराहा नगरपालिका के लेल कानून न्याय तथा प्रदेश सभा मामिला मंत्री प्रमोद कुमार यादव के नाम समेत सिफारिश कयल गेलाक बाद ओ राजीनामा देने छनि। नेकपा एस के प्रदेश सांसद यादव बीतल अगहन 5 गते मंत्री पद में नियुक्त भेल छलनि। राजीनामा देने बाद हुनकर सबके चुनाव में लड़ऽ लेल बाट सेहो खोजल अछि। जनकपुर धाम उप महानगरपालिका के मेयर लाल किशोर शाह आ उपमेयर रीता झा सहित वडा अध्यक्ष आ सदस्य राजीनामा देने छनि। शुक्रदिन जनकपुर उप महानगरपालिका के कार्यालय में वडा सदस्य से उपमेयर मेयर शाह के आ मेयर शाह उपमेयर शाह झा के राजीनामा पत्र बुझाओल गेल छल। निर्वाचन में भाग लेबऽ लेल निर्वाचन आयोग पहिने ही राजीनामा देबऽ परिपत्र अनुसार ओ सब राजीनामा देने छनि। राजीनामा देने बाद नगरपालिका कर्मचारी एसोसिएशन आयोजना केने विदाई समारोह में मेयर शाह कर्मचारी सबके 4 वर्ष 6 महीना के कार्यकाल में केने सहयोग अस्मरणीय रह जिक्र केने छनि। ओ सरसफाई कर्मचारी से लऽ कऽ ऊपर धरि के कर्मचारी सबके जनकपुर धाम बनाबऽ परिकल्पना साकार करऽ लेल देने योगदान के कदर हैत धारणा समेत व्यक्त केलनि। जनकपुर धाम बनाबऽ लेल कयल गेल संकल्प सेहो पूरा केने आ किछु काम करऽ अखन बाँकी रहल जिक्र कऽ फेरू जनता समक्ष जायब आ जनता देने मैंडेट अपने पूरा करब विश्वास व्यक्त करौलनि। जनकपुर धाम के सरसफाई से लऽ कऽ एतुका भौतिक संरचना में समेत अमूल्य परिवर्तन भेल जिक्र कऽ कऽ मेयर साहब बाँकी अधूरा काम सबके अंतिम रूप लेबऽ में विश्वास व्यक्त केलनि। सरसफाई कर्मचारी सबके धन्यवाद दैत मेयर साहब कहलनि 4 वर्ष 6 महीना के कार्यकाल में 2 वर्ष कोरोना महामारी रहल कारण सरकार 5 वर्ष के कार्यकाल अपने मात्र 2 वर्ष 6 महीना काज केलहुँ। 2 वर्ष 6 महीना में जनकपुर धाम के विकास निर्माण से लऽ कऽ भौतिक संरचना शिक्षा स्वास्थ्य में अमूल्य परिवर्तन केने दावी केलथि। कार्यक्रम में उपमेयर रीता झा अपने कार्यकाल में कोनो गलती नहीं केने आ यदि कोनो गलती भेल अइ तऽ अपना के क्षमा कर कर्मचारी सब संग आग्रह सेहो केने छलनि। ओ कर्मचारी सबके सहयोग आ सद्भाव सदैव रहत विश्वास व्यक्त केने छथि। हुलाकी सड़क अंतर्गत सप्तरी के राजगढ़ गाउँपालिका 5 मलेकपुर में 2टा मोटरसाइकिल दुर्घटना भेला से 3 गोटे के मृत्यु भेल अछि। हनुमाननगर कंकालिनी नगरपालिका 3 के 30 बरखक पप्पू यादव, व्याठामक 26 बरखक संदीप यादव आ बच्चू उर्फ 25 बरखक रंजीत यादव के मृत्यु भेल प्रहरी उपरीक्षक अभिनारायण काफले जानकारी देने छनि। सप्तरी के भारदह सँ पथरगाड़ा दिस बारात जा रहल प्रदेश 102 41 प 2296 नंबर के मोटरसाइकिल आ प्रदेश 102 0 41 प 95 24 नंबर के मोटरसाइकिल एक दोसर में ओवरटेक करबाक क्रम में ठोकायल छल। दोसर पुरुष संग के अवैध संबंध बारे पोल खुजत डर से 2 बरखक अबोध बेटी के नदी में फेंक के हत्या केने बाद फरार रहल महिला के घटना के 5 वर्ष के बाद नियंत्रण में लेल गेल अछि। पति सूर्यनारायण मंडल रोजगारी के सिलसिला में विदेश रहल समय गांवे के एक गोटे पुरुष संग अवैध संबंध कायम केने सप्तरी के हनुमाननगर कंकालिनी नगरपालिका 7 के 27 बरखक रानी मंडल के 2 बरखक बेटी के हत्या केने आरोप में नियंत्रण में लेल गेल अछि। हुनका गोप्य सूचना के आधार में बृहस्पति दिन राजगढ़ गाउँपालिका 5 के एकटा घर में नुका छुपा कर रहैत आयल अवस्था में प्रहरी नियंत्रण में लेने अछि। 2073 साल साउन 12 गते राति रानी अपने 2 बरखक बेटी प्रमिला के खाडो नदी में आयल बाढ़ि में फेंक कऽ हत्या केने प्रहरी के अनुसंधान से खोजल अछि। विदेश में रहल पति घर आबऽ लागल आ दोसर पुरुष संग के अवैध संबंध बारे बेटी मार्फत खुलासा होबऽ डर से खाडो नदी में ल जा कऽ बाढ़ि में फेंक देने अनुसंधान के क्रम में खोजल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी जानकारी देलक अछि। सूर्यनारायण के जाहेरी से वादी नेपाल सरकार के दिस से रानी ऊपर कर्तव्य जान मुद्दा चलाउने बाद फरार ओ भेल छलनि। उक्त मुद्दा ऊपर सुनवाई करैत 2075 साल फागुन 15 गते 20 वर्ष कैद सजाय के फैसला समेत सुनाओल गेल छल। डीएसपी माधव प्रसाद काफले रानी अपराध कबूल क चुकल जानकारी देने छनि। नियंत्रण में रहल रानी ऊपर अदालत में उपस्थित कराबि के आदेश अनुसार कैद भुगतान के लेल राजविराज कारागार चलान कयल गेल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी जानकारी देलक अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।